तैयारी कर रहली हन। आ एकरा देख ना, 5 दिन से आयल माँ, आयल माँ कर रहल हन। आ देख ना, अब कोना कोना हम छठि करबै, की करबै, की नहि करबै, भगवाने जाने। गे गे, 6 मसुआ तऽ नहि तऽ हौ आय। हम की जाने गेलियै यौ, 6 मसुआ छै कि 8 मसुआ छै यौ? हमरा कोनो था नहि लगैया गै माय गै। किया, तोरा किया नहि पता लागै छौ? हैं, बुझा हमरा तऽ ख्याल अभी से अभी छठि छह के महीना करतै? चलैया, ठारी छह के महीना देतै? चलै छै। आय, के देतै ठारी एकरा? आयल मा, आयल मा करे है। कल ई ठीक रहते तऽ यहाँ ठारी दऽ देतै। अब के देतै ठारी? गै। बुझा, हम तऽ परेशान छी। यौ, हमरा से होतै खरना कैल? हमरा से नहीं होत, हम तऽ मर जाब यौ। गे। गैया गै। गे, दाई के फोन कऽ देने छली? आय। कऽ देले छलियै या। की अबैया है? आब तऽ होतै यौ। ठीक है, ठीक है तऽ। है, आबिते की हेतै? अहाँ सब तऽ युग में भूर करै छी। बाप रे बाप, दादी के रह। नाम गाँव हंसा देलहुँ अहाँ सब, नाम गाँव हंसा देलहुँ। गोर लगै छियै बे। लेमान या लेमान, कनि डार पकड़ू ना। भागे, यौ। डार पकड़ै ला हम जइयै? लेमान भऽ कऽ डार पकड़? गोर लगै छै। खुश समय रहो, नहि खुश रहो। की भऽ गेलै धिया पुता। एगो बात कहिए बाबूजी? आय। एना जे बूढ़े बूढ़े धिया पुता जे जन्माबै छथिन, ई नीक कायदा करै छथिन? आँय? जा जा, अब एहिमे हमर की दोष? अरे, गलती से मिस कॉल मरा जाए, अहाँ के माय जी, सासू माय रिसीव कऽ लै छथिन। ए, अब हम की करिए? आय। हम जब तक ककरो कॉल नहीं लगेबै तब तक मिस कॉल केना जा सकैए? आँय? केना जा सकै? जब नंबर डायल केलखिन तब ना ने मिस कॉल मरेलै। कनी देखी देखी, 5 दिन से राते आयल माँ के। आ साउस में भोर तक भऽ जात हमरा। साउस में हाँ। आ हिनको शरम विचार नहीं होइ छै। जब बेटी दामाद वाला भऽ गेलखिन हमरा आँय? हमरा आ तब एहि तरह के बात हमरा जे होइ की है, कहै छी पाहुन? गाँव समाज के लोग की ई कहतै? बुढ़ौरा जे नहि करे, ई बुढ़वा बुढ़ारियो में जवानी चढ़ल अपना तक हो से आवाज की नहि लए कऽ करब, तू बुढ़वा। करै छी? हमरे दोष दे, हमरे दोष, सब चीज के हमरे दोष दे। घिना यहाँ के पे राखि केना देलकै जे छठि बात होतै, केना की करबै, से नहि हमरा जाने। जब 11 गो धिया पुता भऽ गेल छलै तऽ ई बरमा पुरबै के की जरूरी छलै हिनका? हमरा की कहै छी यौ? सोरैया जन्माबै के की जरूरी छै? बात करै छथिन। गाँव समाज के लोग की कहतै? थू थू कहतै, थू थू कहतै। हाँ। कोई नहीं, पेट में आँख नहीं आ मुंह में दांत नहीं आ चलै हन भाई। नमहार के ना डाँट पकड़। यो लमान, डार पकड़ू का। है, नमान के तऽ कहबे नहि करथि। कनि डार गोर- पकड़ै ला कनि हम गोर- डारे पकड़ै ला। कनि गोर पकड़ू ना, हमरा बुझाय भोर तक में भऽ जेतै। भोर तक में हम दऽ देबै बच्चा। भोर तक दियौ चाहे अखन दए बोल दियौ। भाई। हमरा की कहै छी? के दाय पुतकी, हाँ। मैं के तो हो बच्चा होनहारी। हाँ। तो केना कर दो छठ के तैयारी? दाय। एक काम कर, खरना तू ही कऽ लिहे, तू ही पानि में थारी कऽ दिहे। हाँ, दाय दऽ देतै। हो दाय जाए। गे दाय। होश खरना आवाज कऽ नहि ले, छै। पानी में ठरिया दऽ दै गे। हमरा ई अपने भाई नहि भेल छठि के तैयारी, आ एम्हर होइ छै बच्चा होनारी सौस। आँय, अब हम केम्हर केम्हर करू, केम्हर केम्हर करू? आइ खरना छै, काल्हि साँझ की अर्घ छै, परसू भोरका अर्घ। गई माय गई। अब की करियै हम दुइये दिन में? यो ले मान। वएह चिंता से तो हम मरल जा रहे हैं। केना हम वो पार होब, केना छठि होते? एकरा देखो, काहे चुप रहल छी? जय धाम दूसरी भाई बियाह वाला हो जे भाई। गई माय गई, यो ले मान यो। हे, की होय है, की होय है? आय। की भेलै? कथी ला करे है? कनि डार पकड़ू ना, डार पकड़ू ना। धुआं कथी ला लगा देलखिन बाबू? धुआं एहि दुआरे लगा देलियै कि मच्छर डाउस नहि काटे। हमरा मुंह पर से हट ना। माल महीस है से डांस अपने हम काटता है। मरै छी दरद से, हमरा मुंह पर आके बैठ गेला का, मुंह पर आके। हटाबत तो नहीं। ना चिल्लाइ छै तऽ बैसतौ ना। बाबूजी, आय। ई बहुत बड़का गलती करै छथिन। की? बहुत बड़का गलती। की गलती केलियै से कहबै? एते जे सोरहैया भऽ गेलै? कहाँ गेलै पूरा? जाइ छै, आबै छै, जाइ छै बच्चा, आबै। एते जे सोरहैया जन्माबै छथिन, एकर पशुपालन के करतै, के करतै? आँय? ई तऽ चलि जेथिन टींगा बिदर फुलबरिया, आ धिया पुता ओनाहिते बेलाला होइत रहतै। नहि भाई, भाई। अनेरो ढनेर बौआइत रहतै। रे भाई, ऊपर वाला है ना, अहाँ छियै ना। आ कभी घड़ी घड़ी देखभाल करे। हाँ, जन्माथिनी आ देखभाल हम करिए नहीं। जा बेटी दमाद होए है किया? बेटी दमाद होए है कथी ला? हैं? एक तरफ सरकार कहे कि जनसंख्या पर कंट्रोल करो, कंट्रोल करो, आ तैयो लोग सब बुझै नहीं है। सोरैया का सोरैया जन्मे नहीं जाए का। यो लेबो। है की भेलै? कहिया गए? की भेल? भाई की भेलो बुच्ची? ये तोरा की भेलो गई? ए, माथा में चक्कर दे। माथा में चक्कर दे। चक्कर दे। ए मारा, ए मारा। और की हो जाओ? खट्टा मीठा खाए के मन है। खट्टा मीठा खाए के मन हो। और बता दे और की हो? आय और की हो जाओ? बहुते मन घूमे, चक्कर एकदम दौड़ल। धरू भाई, ई त लक्षण भाई जकरा पेट में धिया पुता रहे तकरा होय है। क्यों मान, ये तो खुशखबरी क्या बात है। हम बाप बोला बाप बोने वाला चाहिए, हम नाना बोने वाला चाहिए। जो बेटी तू मेरा जाके सुत रहो। जो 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 उठ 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 रे। एगो परसेंट छेबे छलै जन्मासुत वाली आ दोसर ते ई भ गेलै हमर कने। देखियो। अब एम्हर छठि के करतै के ठारी देतै? क्या क्या धारी देते? अहाँ दऽ देबै। हमरा अहाँके की भेलै? हिनका की भेलै? जो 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 ओते माइये साथे तू दी जो जो धिया पुता जन्मा। देखियो अब एक कट्ठे दू दू गो खुशखबरी आए वाला है कर। दू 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 गो हिनका खुशखबरी। खुशखबरी सुझाइ दै छै, हमरा तऽ सुझाइ दैया छठि के करतै, खरना के रातिमे करतै, आ, के खीर बनेतै, के अथी करतै। आ, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया आब कोना करू नहि करू। गई म्या गई। की भेलै? टांग टांग पकड़ू, टांग पकड़ू, हमरा जेना बुझाय आब होय वाला है। पानी दिए, पानी दिए। बाबूजी बेसी छै तऽ डॉक्टरो भेज के लगा दौथ ना। डॉक्टर बेस बहुते दूर है कन, अपने गांव में है जे उ छथिन ना ये जलाई काकी। हाँ। ओकरा बड़ा बढ़िया होय है कन, ओकरा कहि दिए। धू तुर के छोड़ो, हम अपने छियै माहिर एहि सबमे। हाँ। महींस के बच्चा जब घींच दै छियै तऽ इंसान के की बात है। मेहमान आय। यौ, पाबनि के करतै यौ? पाबनि के करतै? हैया बाबूजी छथिन ना, बुझी अपन कऽ कर लेतै। लेतै, वएह कर लेतै। एने हमरा अपने बहू के आबे मन पचपचाइ लगलै। अब हम की करिए? केम्हर केम्हर करिए? गए यो की लेमान। भेलनि बाबूजी हिनका? किया अहाँ करै छी? हिनका की भऽ गेलै बाबूजी? की बात है? और बह हमरा बुझाइए इहो बुढ़बा के पेट में धिया पुता भऽ गेलै, भऽ गेलै। नहीं, नहीं, भाई एहन दूगो तऽ परसेंट छेबे चले, आब तेसर परसेंट से भऽ गेलै। जाओ इहो जन्माबो, जाओ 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 तऽ हम देख लेबै। यौ मुँह में बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ। हाँ देखियौ, एक तरफ करै छी हम छठि के तैयारी आ दोसर तरफ हमरा साउस के छै बच्चा होनहारी। अब केम्हर केम्हर करिए? हाँ एम्हर करिए कि ओम्हर करिए? आ एक साथ नहि, एक साथ तीन तीन गो परसेंट भऽ गेलै। आब कहियौ अहें सब, सरकार एक तरफ कहै छै जनसंख्या पर कंट्रोल करिए, छोटा परिवार सुखी परिवार, आ से देखियौ हमर ससुर केहन है बेला जा, एको बेर से मानबे नहि बात करै छै। आ देखियौ सोरैयाके सोरैया जन्मे नहि जाइ छै। एना करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, एते जनसंख्या जन्माबैके कोइ जरूरी नहि छै। अरे छोटा परिवार सुखी परिवार, खुशी रहब अहाँ छोट परिवार रहत।